एकरा बना के रखबै हम रनिया। ऐसे घर के कजराज सम्हारतै, ऐसे घर के कजराज सम्हारतै चूना लाल के चुनो मुनिया। हो आइब आइबे गेलै हमर कनिया, एकरा बना के रखबै हम रनिया। एकरे दिया कहै छियै। हाय, ई की बात भऽ रहल? के छी यौ भाई साहब, के छी? आँय, आ किया एलियै हमरा कनिया के धुमधुमाबै लगलियै? या ई हमर कनिया छै। अहाँके कनिया ये? हाँ। अरे भाई, बचपने में माई मर गेलै, जिंदगी लागैया पार रे भाई। चूल्हा चौका बर्तन बासन अपने मजै छी, अब नहीं दुख बासा हाय रे भाई। चूल्हा चौका बर्तन बासन अपने मजै छी, अब नहीं दुख बासा हाय रे भाई। बचपने में हमर माय बाबू हमरा छोड़ के चलि गेलै, आ ओहि दिन से दुखे में जिंदगी कटि रहल यऽ, दुखे में जिंदगी कटि रहल यऽ। कहलहुँ पहिले बचपन छलहुँ तऽ बियाह शादी नहि होइ छल तऽ कोइ बात नहि, आब तऽ जर जुआन भेलहुँ, सोचलहुँ कि बियाह शादी कऽ कऽ एगो परिवार घरमे रहिते ताकि हमहूँ छुटकारा पाबि जैतहुँ बर्तन बासन मजै से। से देखक ने हमर मौसी तेहन कठोर भऽ गेलै, बौआ। हमरा पर ध्याने नहि दै है। चुनालाल। ओ मौसी। बौआ रे। देखिए मौसी, तोरे नाम चर्चा अखन लेलियो आ तू देखिए आबि गेल। रे बाबू रे बाबू, गोर रे लागै छौ बर्तन मौसी। माजै छी रे? हाँ मौसी, गोर अच्छा लागै नीक छी। रह बच्चा हमर। की आब- कहै आब छै? बाद में मझिया। चल ना आंगने में बैस ना, आना। रे बौआ रे बौआ, आ रे मौसी, बाबू रे आ। बाबू गे, बच्चा हमर कते दुख काटैया बुझा। की कहियो आँय। मौसी, कहै नहि छै केकरा कहिए के पतिएतै, जकरे कहबै सएह लतिएतै। हमर दुख के सुने वाला छै गाँव में? अरे बाबू, के हम सुने वाला छियै ना। हाय रे, ओना के हमर बहिन कहि कह गेल कि गे दाय, हमरा बेटा के देखैत रह, ताहि दुआरे तऽ तोरे मुँह ठोर देखऽ ने चलि अबै छिया। चुप चुप, मैं मरत से पहले की कहने चलो आय गे बहिन, कोनो दुख तकलीफ होते हमर बेटा के तऽ तू कनि देखैत देखभाल करैत रहिए। आय, आ तू केहन कठोर भऽ गेला, 6 महीना पर साल भरि पर आबै छै। आय, रे बौआ, केहन छै गे? की कहै छै, अपनो माल जाल के लऽ कऽ परेशान रहै छै रे बौआ। आय, क्या दुआरे रे बेटा रे, तोरा कथी के दिक्कत होय हमरा से ने? हम अकेला पेट छै तऽ भूखले तऽ नहि रहबी। अच्छा राख राख, अपना पेट ला तऽ बनाबी पड़तो, सुनाबी पड़तो। आय, कोई बहुत ही तऽ घर में हौ नहीं कि तोरा कऽ धऽ कऽ देतो। ला रखने इएह आबो। तऽ बात है, एहिमे की छौ? खीर पूरी है बेटा, भगवती के पातर देने रहिए ना, वएह खीर पूरी छै। ओ खीर पूरी लऽ के एला? हाँ, हम कहलियै बच्चा खा ले, तऽ हम के बना के दै वाला एक तोरा, ताहि दुआरे गे लऽ के मौसी। एलियौ हँ। आँय। गे, तोरा एको रत्ती दया मरियक नहि छौ हमरा ऊपर? आँय? की बात? आइ गे, पहिले हम तोरा कहै छलियौ तऽ तू कहै छली कि बौआ, तू अखन बच्चे छै, तू जुआन हेबे तऽ तोरा बियाह शादी कऽ देबो। आब तऽ जुआन भऽ गेलियै हम, एगो हमरा बियाह शादी करा दैते तऽ ताकि घर नहि अयतै तऽ घर सम्हारितै, हम बाहर भीतर अपन खटि के दैतियै अपन। आँय? रे बौआ, तोहर करे बात धरे वाली कोइ नहि यऽ। की कहै छै मौसी? बौआ, तोहर बात तऽ ठीक छौ। देख, आब तोरा जोकरक लड़कियो मिलतौ तब ने तोहर शादी बियाह करवा देबो। आँय? किया गे, हमरा मे कोनो चीज के खराबी छै? नहि रे बौआ। हमरा की नहि किया आबैया? रे बौआ। बर्तन नहि माजै आबैया कि खाना पीना नहि बनाबै आबैया? आँय, तू तऽ जानबे करै छी, जहिया से माय मरलै तहिया से सब काम काज हमरा ऊपर भऽ गेलै। से तऽ सही बात छै, लेकिन तैयो देख, एहि बात पर हम ध्यान नहि दै छलियै हँ। आब तू हमरा माथामे ई बात दऽ देला ना, तऽ आब हम ध्यान देबै। अगर कोई लड़की मिलतौ ना तऽ अपन बच्चाके शादी बियाह करवा कऽ अपन बेटाके हम फ्री भऽ जायब, तब हमरा कोनो चिंता नहि। हाँ। न 6 महीना पर 4 महीना पर मौसी अबै हे, तोरा गोर लगै छियौ, तोरा हम प्यार जाते छियौ। रे बाबू, तू हमर कम से कम दुख तकलीफ बुझल कर। हम सब बुझै छियै, हमर कर्तव्य है तोहर घर बसेनाइ, तोहर जिंदगी के बारे में सोचनाइ, बुझला? हाँ। हाँ मौसी। अच्छा। हम रोज घर में जे परिवार चलि आयत तऽ हमरो चारो चांद लग जायत, घर के रौनक बढ़ि जायत। ओते सपना नहीं देख बेटा। हाँ। हम जाइ छियै, किया जाइ छी। हाँ। गे खाना पीना तोरा बनेने मौसा छी। नहीं ने हाँ घर पे त माल जाल के अकेले देखऽ पड़े है त की दालि कहै भात छै। चोखा बनेलियै, खा लेना कनी। नहीं बेटा, आय। अखन नहीं खेबो, बाद में फिर कहियो अयबो त तोहर शादी बियाह करेबो ना त यहाँ भोज खेबो रे, भोज खेबो। चलै छु बाबू रे। आय। मौसी। आय। जे बात कहलियो ओहि बात पर ध्यान राखिए। अच्छा अच्छा, हम ध्यान देबै, ठीक? ध्यान राखिए। तू नीक से रहिहे। ठीक छै मौसी, जो जो। हे माँ भगवती, मौसी जे बात कहि के गेलै ओ बात सत्य निकले, ताकि हमरो बियाह शादी हैत तऽ ई अङ्गना घर जे भम पड़ैया एकदम हरियर फुलहल भऽ जायत, घरके अङ्गना हरियर फुलहल भऽ जायत, परिवार आबि जायत। जय हो भगवती। ये सब्जी आर ले जा जेबै ये, सब सब्जी बिक गेल, खाली घिउरा बचल है। ये चौरा पट्टी वाली भौजी। के चुनमुनिया जाइ छियै? हाँ ये भौजी, या हम ना। छियै। देखिए आउ ना। सब सब्जी बिक गेल, खाली घिउरा हमरा बचि गेल छै, लेबै? आइए। हाँ। कत दिन से हमरा अंगना से आइबो नहि करै छी, कोनो बात की? बुझियो भौजी, कहाँ कोनो बात छलै। आँय? माने ओ हमरा बिक जाइ छलै सब्जी ना, बुझल। ताहि दुआरे ने नहि आबै छलियै हम। घिउरे टा ओ कनिके है बिका गेल सब की? बिक गेल छै सबटा, देखै छियै अच्छा। ना, एक एक कनि मनि बचलै घिउरा, तऽ सोचलियै कि जे जाइ छी कनि बेच लै लए, एतना बचत तऽ आउ ने, जे बैठू पूछे ने। के पैसा निकलि जेतै। बैठू। आ घर पर लऽ जेतै, सुखा जेतै। अयबो नहि करै छी, कनि आबैत रहै छी तऽ नीक लागैत रहै, बैठै छी, बतियाइ छी दुनू गोटे। देखै छियै गहूँम सुखेला देने छलियै, तऽ बारिश बुनी के समय, रौद उगल छलै, कल धो दै छियै धो कऽ। आ तऽ भौजी बढ़िआँ केली, नहि धोअल के बढ़िआँ रोटी लगैत रहै छै। आइए दहाइ। हाँ। कते दिन से अहाँके देखै छी नहिरे मे रहै छी, तरकारी फरकारी बेचै छी, ये सासुर नहि जेबै? की कहै छी भौजी, सासुर केकरा पर जाओ? 10 साल भऽ गेल मर्दाबा के छोड़ला, नहि फोन तोन करै छै नहि कुछो। आब की केलक नहि केलक, बियाह शादी कऽ लेलक की पता है नहि। आइये? एगो फोनो से जाइ छै। हाँ। 10 साल भऽ गेलै? 10 साल। तऽ अहाँके लगै है कि मर्दाबा ओहने होत बिना बियाह केले? आइये? जाने गेलै भौजी। 10 साल से नहि फोन फान केने आ नहि लगल, एकर मतलब बुझी कि मनसा बियाह कऽ लेलक। बियाह कऽ लेने होतै ना। आइये, और नहि तऽ की? बुझियौ तऽ भौजी। तऽ ओते दिन से हम ओकर इंतजारे करै छियै दाइ। हाँ। हम तऽ कहै छी कि छोड़ू मनसा के चिंता फिकिर, अहूँ अपन दुनिया देखू, कते दिन नैहरे में रहबै एना के बाप माय के घर में। भौजी, तऽ हमरा से के बियाह शादी करतै? आ एक तऽ व्हाइट के छोट छियै आ एक जेहो सैह छलै सेहो छोड़ि देने छै, तऽ बुझलियै कि नहि? खिताई गे, अगर एकर शादी हमर बहिन पुत चुनालाल से भऽ जाओ तऽ कते नीक रहतै। दाइये। हाँ भौजी। एगो बात कहू? की कहू ना। हमरा नजर में एगो लड़का है। अरे एगो लड़का की, हम देखियो छुपा के बात नहीं करै छी, अहाँ ना बैठू ना। कहू ना, कहू हम ना। चोरा छुपा के बात नहीं करै छी, जे रहे क्लियर हम करै छी। गहूम छै भौजी। अरे कथी होते है, कहली की की? हमर बहिन पुत है चुनापुर में। अहाँके बहिन पुत? हाँ, तऽ हमर बहिन पुत के शादी बियाह सोचै छलियै कर दिए, तऽ आब कतऽ जी लड़की खोजला जब लड़की सामने है? अहूँ के तते दुख कलेसिया आँय। हाँ, से तऽ कहै छी ठीके भौजी, हमरा दुख बड़ हाँ होइ आ छै। हमरो बहिन पुत अकेले रहै छै, तऽ अगर दुनू कोई के शादी बियाह जब भऽ जायत आ दुनू कोई एक साथे रहब तऽ एक दूसरे के दर्द बाँटब तऽ कते नीक रहतै। ई बात तऽ ठीके कहलियै। देखै छियै सब्जी बेचै छी तऽ खाइ छी आ नहि बेचै छी तऽ नहि खाइ छी। ओनाहितो बाप माय, बाप माय के घर पे कते दिन रहबै, कते दिन? से तऽ ठीके बाप माय कहलियै। केकर के होइ छै, होइ छै? नहि। नहि भाय केकरो कोइ भौजाइ। नहि होइ छै। तऽ की ठीक छै। बियाह करबै? कहै छी अहाँ तऽ कऽ लेबै। पक्का? हाँ पक्का। हम तऽ कहि दिअ अपन बहिन पुत के फोन कऽ के तैयार भऽ हाँ, जेतै। कहि दिअ ने तऽ। हाँ, आइए लऽ जाके घेक लकड़ी के दुनू के हम शादी करवा दै छियै ठीक छै। मंदिर में जाकऽ। ठीक है। ठीक छै, हम बहिन पुत के फोन कऽ दै छियै आ कहबै रे बौआ, तोरा लग लड़की मिल गेलो, दुल्हा बन के तू तैयार रह। हाँ भौजी, हाँ। दुल्हन के लऽ कऽ आबि रहल छियौ ने। तऽ भौजी, तऽ ई सब्जी लऽ लेना, हम घर जेबै। आब छोड़ि दियौ ओकरा, छोड़ू सब्जी उब्जी के, चलू दुल्हन बनू। दुल्हिन धीरे धीरे चलियो अपन स्या के गलिया, दुल्हिन धीरे धीरे चलियो अपन स्या के गलिया, अपन स्या के गलिया हो ससुर गलिया, अपन स्या के गलिया हो ससुर गलिया। दुल्हिन पिया जी से बोलबै मधुर बोलिया, दुल्हिन पिया जी से बोलबै मधुर बोलिया। रे बौआ चुनालाल। मौसी। बेटा, आब खुश छे ना? मौसी, हम बहुते खुश छियौ आब। तोरे सन के कन्या तक के बियाह शादी करवा दिलियो बाबू। बड़ा सुंदर छै मुँह कान गे मौसी। छै ना? आँय, हम एहने कन्या चाहै छलहुँ हमरा हुए, लेकिन रे शरम कर, शरम कर, हट निर्लज्जा। मौसी। हाँ। तोरा हम 5 बेर के गोर लागै छियौ। अब बस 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 बस, हमर आशीर्वाद हमेशा बहुत तोरा बहुत साथ। धन्यवाद जब मौसी, तू हमरा कन्या बड़ सुंदर खोजि देला। त आब तोरा घर में एगो लक्ष्मीनिया आप तोहर कनिया आनि देलियो। हाँ। आब सारा घर के जते राज काज हो सब एकरा समझा दही। हाँ। आ बौआ हमर जान छोड़ा। आ ठीक छै, ठीक छै मौसी। हमर जान छोड़। आ आब तू नहीं हो अभी 6 महीना साल भर पड़ता तैयो कैला तक। ने रे, कैला ने बहु भेलु, आब त आब के तू मौसी के याद करबे? नहीं, मतलब मौसी कहै के मतलब ई भेलै कि बच्चा धिया पुता जन्मेतै ना ई, चुप ना। तकर बाद छठियार में तू अइया। कनिया। हाँ। निक जिका रह, एक तरफ से भेलो कनिया, एक तरफ से ननद, खेलक निक ननद ने कहबे मजाक के हम करबे। हम चले छी घरे के, ठीक छै, घरे तब। देखे छी माल जाल ठीक के। छै, तब गोर लागै छी के। अच्छा निके रहू, निके रहू, सदा सुहागन रहू। आओ आओ बौआ सब कुछ करबे, समझा दिया बुझा करा। दिहा, समझा बुझा के हाँ, रखिया। मौसी। नहीं कुछ होय त सिखा पढ़ा दिह, ठीक? मौसी। चले छियो। किछ खा पी लेना। बस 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 बस। ना। हम ही बना के ये बहुत त। अच्छा अच्छा। चौठारी के भार हम ही पुरेबो। अरे चौठारी के भार नहीं, कनिया के पेट में धिया पुता भ जेतै त सब झोर ल के आइया अच्छा, जाबी सब हम ही विध करबै रे, हम ही करबै सबटा। चलै छै हाँ। बौआ। हाँ। आओ देखियो, इएह हमर घर दुआर भेलै, देख लियौ। इएह चूल्ही पर हम खाना बनबै छियै। चूल्ही पर? हाँ। चूल्ही पर खाना बने है? हाँ हाँ, चूल्हिए पर खाना बनबै छियै। अच्छा कोई बात नहीं छै, बना लेबै की। अच्छा अच्छा, कहलहुँ। हाँ। पहिले तऽ हम बनबै छलियै खाना पीना, अब अहाँके सबटा कारोबार सम्हारै पड़त, सम्हारि लेबै ना? हाँ। चलू चलू घरमे चलू चलू। जब मैं आए सोहाग वाली रात रे, उसने चुम्मा से किया शुरुआत रे। तेहन जमाना आबि गेलै हन, से नहि कहि हम चलि गेलियै बाहर आ हमर कनिया के भागि गेलै हन, ओकरा हम ढूँढि रहल छी आ से नहि मिल रहल यऽ। सुतरोके मोकाबिल हमरा भाज लागल हन, इएह गाँवमे हेतै कतहु, कोइ मिलत तब ने हम ओकरा पुछबै। ए बौआ, की बात कह? हमरा कनिया के देखली। हाँ। ओ, हम सबके कनिए के देखने घुरिए हैं, तोर कनिया से कौन लेना देना जे हम तोर कनिया के देखले तऽ बता ने, कनी गो छै, एते गो छै? ए, हमरा नहीं पता। कथी कहलिए? एते गो हमर कनिया छै। भुटिया? हाँ हाँ, भुटिया। भुटिया, हाँ हाँ हाँ, देखने छियै, देखलियै राइते हम देखलियै एगो भुटिया के। राइते? हाँ। कोन घर में छै? ए, घर में है कन, हमरे एगो पड़ोसी है कन, ओकरे वहाँ देखलियै छल, चुनापुर है कन, चला ना। चल ना तखन देखा देने बौआ। बैठ बैठू। 2 दिन से हम बौआ रहल छी, बाहर से एलहुँ आ ओ। बौआ रहल छी। के छल जे अहाँके यौ? बैठू बैठू, हम छोड़ने आबै छी ओते पे, अहाँके डायरेक्ट ओकरे घर पे हम दऽ देब। के? ठीक छै, ठीक छै बौआ। के इहे छल? मिलले से हमरा बता देने। अरे के छल जे? उ हमर कनिया छलै ने भागल। अहाँके कनिया छै? हाँ। अरे तोरी के एना छोड़ के भागि गेल अहाँके यौ? की करिए, बाहर प्रदेश चलि गेलियै, हम चलि गेलियै विश्वासे पर। हाँ। आ सेबै के मोगिया भागि गेलै। माय गेलै। जरबा भतरबा गेलै, भागि गेलै। एना नहि करबाक चाही। हो आबे आबे गेलै हमर कनिया, एकरा बना के रखबै हम रनिया। हो आबे आबे गेलै हमर कनिया, एकरा बना के रखबै हम रनिया। ऐसे घर के कजरज सम्हारतै, ऐसे घर के कजरज सम्हारतै, चूना ललक चुनो मुनिया। हो आबे आबे गेलै हमर कनिया, एकरा बना के रखबै हम रनिया। हो आबे आबे गेलै हमर कनिया, एकरा बना के रखबै हम रनिया। आ भैया देखियौ, एकरे दिया कहै छियै। हाय, अत्ते की बात भऽ रहल? हाय, हमर खट्टा लागै छलै तोरा। यौ भाई साहब, यौ। हाय, बुझब। यौ। बाहर चल गेल तऽ हाय। तोरा उदाम मिल गेलौ। हाय। कथी उदाम मिल गेलौ? के छी यौ भाई साहब, के छी? हाय, आ किया एलियै हमरा कनिया के धुमधुमाबै लगलियै या? ई हमर कनिया छै। अहाँके कनिया ये? हाँ। अरे भाई, एक बात सुनि रहल छै भाई? सही है, सही है, सुनि रहल छा तू। तो तोड़ बे। टट्टी ना कह के एते दिन से कहाँ से 10 साल से मर गेल छलै। हाय, हाय ये ने सुन। ई अहाँ के से है ये? हाँ, हमरे से छै। यानी कि अहाँ बियाहल छियै? हाँ। अरे तोरी बहिनी। बियाहल छलियै। बियाहल पर से हम बियाह केलियै हन। हाँ यौ। अरे बाप रे बाप, बुझहक मौसी के कहने चलिए हमरा कुमार लड़की से बियाह करा दिया है, आ से देखा सेंड्रेल मौगी से हमरा बियाह करा देलक। हाय बाप रे। चल बौआ, चल। हे भगवान। चल, चल। हाय, हाय, चल। हाय, ओना केना लऽ जेबै यहाँ, ओना केना लऽ जेबै यहाँ? हाय। हाय, तऽ अपन ओ हम अपना बहू के लऽ नहि जेबै। नहि, नहि लऽ जाय देब। हम मौसी के फोन करै छियै आ ओकरा पंचायती बैठेबै अखन हम। हाँ, तऽ बजा लियौ। आइ सुन ना। बजबे दिया। हमरा पहिले बात कर देने ने एकरा। अरे की बात? एते दिन से कहाँ अहाँ छलियै? बात करू। 10 साल हम से इमहर कतऽ मौसी के छलियै? फोन। बाहर में छलियै। बाहर में छलियै तऽ एगो फोनो कर से गेला, एगो रुपैया से गेला। हमरा छुट्टी नहि होइ जहिया छलै। कहै छलियै अहाँके तहिया आब अहाँके बहने छी। हम एके बेर सोचने छली आयब तऽ घर दुआर बनायब, तें हम पैसा कौड़ी नहि दै छी। जाओ हमरे घर दुआर बनबैत रहब। एते बड़का धोखेधारी हमरा साथे मौसी केलक। आँय, रिंग तऽ जा रहल छै, रिंग जा रहल छै, खाली फोन उठा ले। हाँ, हेलो। हेलो बौआ रौ। है चुप, बौआ के नानी आ दादी बनै छ तू। आँय, की बात? के बात? आँय गे, कोन दोती लड़की से हमरा बियाह करा देले गे? आँय। दोती लड़की की भेलै से? आँय गे, सेंड्रेल मौगी से हमरा तू बियाह करा देले। हम तोरा कहने चलियो ओना कह के कुमारि लड़की से हमरा बियाह करा। आँय बाबू, तो ओकरा में दिक्कत कोन छै रे बौआ? केना नहि दिक्कत है? आँय, तोरा जते जल्दी हो ओते जल्दी तू अतया, सबटा दिक्कत तोरा देखार भऽ जेतौ अतऽ। भेलो से? अरे की भेलै, तू एतऽ आही तकर बाद सबटा बतेबू बात। अच्छा ठीक छै, राख। हाँ। चैन से जिए ने देबै तू हमरा, राख तू। चैन से जिए ने देबौ? हाँ, तोरा तऽ मूसा के हम दवाई खिया के मारि देबौ। रे बेटा, मौसी छियौ। मौसी छी तऽ मौसी जकाँ रह। आँय, एना हमरा साथे धोखेधारी करबै? सो नहि आबै छियौ। ठीक छौ, राखै छियौ। हाँ। लोग चल गे, चल। आय, आय भाई साहब, आय। मारि देबौ तोरी। तोरा खतम आय, कर आय, देबौ। झगड़ा लड़ाई नहि करू, घर पे करब, चलू। चल चलू। पहिले घर पर। आय भाई साहब, आय, एखन नहि लऽ जेतौ, एखन नहि लऽ जेतौ। किया? तऽ ओकर बहू एतऽ नहि हमर लऽ बहू जेतै। छै तऽ हम नहि लऽ किया जेबै। रखबै अहाँ? अरे हमरा साथे हमर मौसी गद्दारी केलकै हन। आय, जब एकरा से छेबे छलै, आय, तब हमरा किया एकरा साथे बियाह करा देलकै? गद्दारी की करने होता है? अहाँ घूस के केना न होता, पैसा कौड़ी लऽ के अहाँ ओकरा केना से। भऽ गेलौ? अरे सुन ने। हट, हट, चुप। की सुनते ये? हट, हम जब बताइ से छी। छेबे चल तब किया हमरा से बियाह अरे, उ केलौ? 10 साल भऽ गेल ओकरा बाहर परदेश गेला, बुझलियै? एगो फोन तोन नहि करै छलै, एगो रुपैआ नहि भेजै छलै। हम अपना नैहर मे ने सब्जी बेच बेच के हम खाइ छलहुँ हन, बुझलियै? देखियौ, देखियौ। अरे 10 साल भऽ जाए चाहे 15 साल भऽ जाए, हम नहि जाए फोन ककरो। अरे दोसर के छोड़ दे, से तऽ मरि तऽ नहि जाइ छै, से छोड़ देलियौ। तहन तऽ बुझलियै मरे गेल हेतै ने, ताहि दुआरे बात, फोन तोन नहि बाप रे करै छलै। बात करै छी हमरा साथे एते बड़का गद्दारी। अइ छोड़बा के की भऽ गेलै नहि भेलै? आइ आइ शादी बियाह करवा के हम घर गेलहुँ हन आ से हमरा फेर फोन कऽ के बजेलै, पता नहि की बात छै। चुना लाल बौआ, कनिया, ई सब के छै रे बौआ? रे बौआ, रे ई सब के छौ रे? आ राति बराती तऽ लऽ कऽ नहि आयल छलही। ऐ चुप, ऐ चुप, तू के केहन भऽ गेला गे? की केहन बात? गद्दार भऽ गेला, हमरे साथे हमरा संगे छलबाजी केला। हम की केलियो रे बौआ रे? हम मानलिए बेटा ओ दूती लड़की छै, लेकिन देखी तोरा ला कांच कुमार लड़की जे तकतियो तऽ कोई एहन टेढ़ टेढ़ से कांच कुमार लड़की नीक सुंदर लड़की बियाह करतै? ऐ चुप, हम एते खराब भऽ गेलु गे? आब जे करा छै तऽ से रहतै आ तकरा साथे तू हमरा बियाह करा दे। अरे से छै नै, से छलै। हाँ तऽ की भेलै से? छोड़ि देलकै। छोड़ि कहाँ देलकै? आ ई के है? ई बनरा मर्दाबा के है? ई के है बनरा मर्दाबा? हमरे कन्या छै ने। दाइ भौजी, ये कन्या। देखिए ये है, ये नहीं यहाँ पर देखियो कत्ता से एले, मोर जोड़ के एले, बज्जर खसि पड़ले। अहाँ के से ये है यो? यहाँ छै देखियो, बियाह कऽ लेले तब एले हन, देखै हे छियै? हे हे, हट हट, अभी हमर पुतहुआ भेल, हमर बहिन के अहाँके कन्या केना भेल। भऽ गेल? चुपचाप रहू अहाँ। ये हमर जहाँ कन्या से छै कन्या। जहाँ से आयल छली तहीं चलि जाओ। जा। आँय, केना कहाँ के कन्या भेल या? केना हमरा हमरा पास में सब चीज छै, प्रूफ सब। सब कुछ प्रूफे रखला से होय है? 10 साल से बेचारी अकेले नैहर में रहै छल, दुख तकलीफ कटै छलै, हमरा से देखल नहि गेल तऽ अपने बहिन पुत हम शादी करवा देलियै आ से आबैलु। हां तऽ कमाय ला नहि जेबै तऽ पेट में की खेबै हम? तऽ कमो ने दही देलक तऽ अपन कन्या के भूले जाय, फोनो फान नहि करे है। अरे काम पैसा काज- करो ने। काम काज करे में रे बोई क्यों रे? अति हो जाए हो तो ई डिस्टर्ब ई ताहि सरवा दुआरे है फोन हमरे गांव करे। के। तोरे गाँव ये है बनरा साला, ई आगि लगबै घुरे। निकल तू, जा। निकल। यहाँ निकल। देखै छियै कि जानवर है, एना लोग मारतै। तू यहाँ आइली हमरा बहिन पुत के जिंदगी में आगि लगबै। नहि नहीं, तू नहि जेबे। गई मैं तू। ना, हम नहि जायब। ये कन्या। अरे ओ बाप रे अहाँ कहू, बाप। क्लियर कहू, हमर बहिन पुत के साथे रहबै ना? हम हाँ एकरे संग देख रहबै। बौआ, हम तो शादी ब्याह करवा देलियो आ हम तो अपन गंगा नहा लेली। चुप। आब तोरा जे करे के छौ से कर। गला में फांस तू बांधि देले। आँय, आइ के उमर दबा एकरा रहै देतै, रहै देतै जे रहतै। किया नहि रह देतै? रह देबै ना, अहाँ जाओ अपन घर। हमर कन्या छै तऽ हमरा संगे रहतै ने। जहिया छल तहिया छल, लेकिन आब एकर बियाह हमर अथी बहिन पुत साथे भेलै। से केना रहतै ओतऽ ओकरा हे, संगे? अच्छा, ये कन्या, के रहबै ना हमरा बहिन पुत साथे? ये कन्या, जा, जा। मौसी लऽ जाइ है। तऽ लऽ नहि जेबै हमर लऽ कन्या। जाइ है मौसी। हाय, हम एके साल पर अहाँ हँ संगे कथी? अहाँ बाहर परदेश नहि ने जेबै? नहि, हम नहि जेबै। आ जेबै तऽ हमरा लऽ कऽ जेबै ने? हँ, लऽ के हम जायब जहिया जायब तहिया। तऽ ठीक छै तऽ। ये चल। कन्या, अरे क्या जाइ छियै? हँ, जा छै। के माय के तऽ हमर बहिन पुत के की होतै? मौसी। बियाह कऽ देबै हमर से माय। दोसर बियाह कऽ देबै? हँ। कते मुश्किल से अहाँ से बियाह भेलै आ सेहो कहै छै दोसर बियाह। जे भऽ गेलै तऽ भऽ गेलै। मौसी, मौसी। छलियो, सोचलिए शादी बियाह करवा दै छी छोड़बा के, हमहूँ निचैन भऽ जायब, लेकिन आब तोरा पर कनिया रहबे नहि केलौ तऽ हमरा की कहै छै। ए चुप चुप, नीक करेने रही की तऽ आबि रहितै ने क्या। जब सेकेंड हैंड कनिया हमरा खोजि देला तें ने चलि गेलै। बौआ हमरा जे उचित लगलै से हम करबेलियो। देखी आब ज्यादा उम्मीद हमरा से नहि रखिए, ओनाहि तो हमर भैंस बिया गेला घर पर चलै छियो, नीक जिका रही है, जो। बनाई है सोनाई है, खाई है पी जो हम मर जाब खाइब जाब तोरा कोनो मतलब नहीं छौ। आब अरे बाबू खैया रखे नुनुआ पर। नहीं अब हमरा है तो हम अपने से खोज के लड़की का तो अंडी के घर में हम सेहो बियाह कहाँ करब। कऽ लै छै? अब तोहर भरोसा नहीं रखबो। ठीक छै जो। उ तो मैं कहने चलो वचन देने चलो क्या तोरा पूछे चलियो, अब तो उहो नहीं पूछबो अब। रे बौआ अरे केहन बात करै छै रे बेटा, रे रे मौसी माय दाखिल होइ छै रे। जो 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 अब नहीं हमरा ओहन मौसी नीक से के रहे नुनू, रिश्ता निभावे के नीक नहीं से रहिए। जा। ऐसी बियाली खिरसा लऽ कहियो। काट। अपन खिरसा अपने खैया, हमरा नहीं चाहिए। जो जो बाप के अलुआ जते से जिंदगी शुरू होइ छै ओते जाके इंसान के जिंदगी खत्म होइ छै। की करू अब बाप के अलुआ मोर वाला घाटा हटा। बुझि गेलियै हम सबटा बात, हमरा किस्मते में नहीं छलै कनिया। बुझक बाते बाते में बिसरि गेलियै, बर्तन खड़कैत गेल हेतै। आइ बर्तनो माजै लए जाइके है, जाइके कुर्ता सब खोलि के जाइ छी, जाइ छी बर्तन माजि लै छी। अब की करियै, जे काज रहि गेल आब उएह काज हमरा करय पड़त, करय पड़त। की करू, हमरा किस्मतेमे नहि कनिया छल लिखल, तेँ नहि टिकलै हमर कनिया हमरा पर। देखलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै, आइ हमर नसीबे नहि साथ दै है यौ। यौ बचपनमे तऽ देखबे कलियै माय बाप छोड़िके हमरा चलि गेल। आइ टींगा बिदोर फुलबरिया मौसी पर आश्रित छलहुँ, कहलहुँ कि मौसी हमरा बियाह शादी नीक घरमे करा देत, आ तेहन ओ सेकेंड हैंड कनिया करा देलक से ओकर सैं एलै आ लऽ कऽ चलि गेलै। अब हम की करियै, बापके आयल हुआ, आब तऽ भरि जिनगी हमरा बर्तन माजिए पड़तै अपने से। की करियै, जाउ आब अहाँ सब जाउ।